आओ गोसाई के गोर लाग लेली। हाँ, लागि लेलियै गोर। बाबूजी के प्रणाम करू। खुश रहो बाबू, गोर लगै छिया। खुश रह बौआ, खुश रह। नीक से रहिया, बुझला? हम तऽ नीके से रहब, लेकिन तू हो ठीक से रहिया। आइ पहली बार लऽ जाइ छै तू अपना कनिया के बाहर, बुझले? ओरिया के रखिए कनिया के। टाइम पर बाबूजी दवाई आर खाइत रही हथिन। हाँ कनिया, हम खा लेबै टाइम पर। अहाँ सब ओरिया के रहब। ट्रेन में सफर करब तऽ ओरिया के सफर करब। ठीक छै बाबूजी। बुझलियै? ठीक है बाबू, अइला तू निश्चिंत रह। अब बौआ। हाँ। कतहु घूमे फिरे ला जइह तऽ कनिया के लऽ जइह, घुमा फिरा दिया, अकेले नहि कतहु जाय दिया कनिया के। कोनो चीज दोकान दौरी के खगतै तऽ आइ तू अपने से आनि दिह। ठीक है। कनिया के रूम से बाहर नहि होइ दिह। कतौ बाबूजी हम बाहर नहि जाय देबै, सब किछु घरे में आनि कऽ देबै। हाँ। बुझल है? आ ओहिके बाद आनि कऽ धऽ देबै, हम ड्यूटी में चलि जायल करबै। हाँ, जा, ओरिया के जा। ठीक। ठीक है बाबूजी। चल बाबूजी। हाँ बौआ। गोर लगै छी। नीके रहू, नीके रहू कनिया। बाबू के कनि जे है टाइम टेबुल देखल करबै आ खाना पीना कनि ठीक से देबै। हाँ बौआ, हम टाइम टेबुल देखल करबै, हुनका खाना देबै, लेकिन कहलहुँ जे टिकट आर कटेलियै रहए? सब कुछ ऑनलाइन भेल है। हाँ। सब किछु भेलै तब ने जा रहल ये। आ बाबू के दवाई जे चलै है, हाँ, से नहि छूटे के चाही। नहि, नहि छूटतै। दवाई खरीदे देल करबै आ पाइ के जरूरी पड़त तऽ हमरा फोन कऽ कर देब। दिहथिन। ठीक छै बौआ। घबरा नहि बौआ, घबरा नहि। तू यहाँ सब नहि देबही हमरा दवाइ बीरो के पाइ तऽ हम ककरा कहबै? तू तोरा नहि कहबो तऽ उएह तऽ कहि रहल छी बाबू, उएह कहि रहल छी। अब जा रहल छियै परदेश तऽ फेर देख रेख तोरा के करता आँय? है न। तें दुआरे जिम्मेवारी हम भौजी के दऽ रहलियै हन। बौआ, नहि कर। जाइ छै तऽ कनिया गाड़ी है में बड़की। केकरो से दोस्ती नहि करब, अनजान व्यक्ति हाथ के किछु खायम आर नहि, शुभ शुभ से पहुँच जायब बाहर। ई सब कोनो बात नहि। पहुँच कऽ हम आ फोन पहुँचते करब। मात्र फोन कऽ दिह। हाँ बाबूजी, फोन कऽ देबै। जा। हाँ। ठीक। चलू ने तऽ। जा। भौजी। की बोलू ने। कहलहुँ कि जे है चाउर गहूम है तऽ 25-25 किलो दऽ दियौ ने। चाउर गहूम? हाँ, ओहि परदेशमे जे है, आब देख तत्काल जेबै तऽ काम धंधा आब लगतै कि नहि लगतै से के देखलकै? टाइम लगै है कोनो चीजमे। बौआ, तब तक घर से जे लऽ जेबै अन्न पानि, तब तक वएह खेबै पीबै। हाँ। आहा। ताहि दुआरे कहलहुँ। चाउर गहूम रहते ओतेक घर में तखने ने अहाँके हम 25-25 किलो यानी कि 50 किलो अनाज देम। हाँ, आ ओते छैहे नहि तऽ हम देम केना कऽ? आँय, अहाँ तऽ परदेश जाइ छी, ओतऽ अहाँ रुपैआ कमेबै आ राशन पानी खरीदबै, आ हमरा सबके तऽ जे दू सेर छै ओकरे आशा छै। ओहि लऽ कऽ नून तेल होइ छै, साग सब्जी होइ छै। आँय, आ वएह हम खाइ छी, तऽ केना कऽ अहाँके 50 भौजी, किलो ई दऽ दू? की आप बजता है आय? हमरा हिस्सा नहीं है यहाँ पर आय? हिस्सा नहीं है? की कहलियै? खेती के उपता जितने होता है, अब सालों साल जो है काट करके खाता है पीता है, हैं? एको बेर आपको मैं कहता है ये बात? अरे कथी ले हल्ला फसाद केने अखनी छै, आप आँय? परदेश जा रहा है, तत्काल जो अन्न पानी हम चाहते हैं कि जे घरे से ले जाएं। हल्ला फसाद कथी ले करे छै? घर से केहन चिकन शुभ शुभ से निकलला, हाँ। अंगना में आबिते मातर हल्ला ये फसाद करे दाय छै, के आँय? दाय, आँय? आ यानी कि अहाँके मतलब कहै के जे अहाँके हिस्सा के आबि गेल हन दिमाग में जे हमर हिस्सा चाही, आँय? आपका क्या कहने का मतलब है कि मेरा हिस्सा नहीं है, आय? यौ। क्या आपको कहने का मतलब है कि मेरा हिस्सा कट गया? यानी कि अहाँ जे हिस्सा हिस्सा कहि रहल छियै, तऽ जहिया गहूँम बाउग के समय रहै तहिया खर्चा लगलै, तहिया तऽ अहाँ बाहर भागि गेलियै। आ अखन जे फेर गहूँम कटनी के समय एलै हन, दौनी के समय एलै हन, तऽ फेर अहाँ बाहर चलि देलियै हन। आ खाय बेर में अयबै आ हिस्सा लै बेर में जे छै से अहाँ बोलि रहल छियै। रे, हम कतौ रहबै, परदेसी हम छी, हमेशा परदेश रहलहुँ हँ, तऽ की हमर हिस्सा उड़ि गेलै? यौ, हमर लेट हिस्सा उड़ि रे, गेलै? लेट भऽ जेतौ। जाउ, के कही अहाँके हिस्सा उड़ि गेल? अहूँ रहू, अहूँ जे छै से खेती बाड़ी करू आ हिस्सा लिअ तऽ करै बेर में ओ, हम पूरा खेत पैसा खेती के जाय, गहूम आ चाउर के जाय, घर में ढुकल अछि काटि खोटि कन्या कऽ कथी ले आँय? बाजै छी? आ हमरा छटक भरि अहाँ दऽ रहल बाबूजी, छी। एना जे दू फैसला वाला दू दगला वाला बात नहि बोलथिन। है, हम दगला वाला बात बोलै बाजै छी? छियै। है, बाबा, हम बाबू के कहै छी, दबाड़े छै कि नहि? अकरो सत्य अखन के धर्म दबाड़े नहि छै। दबाड़ै छथिन। सत्य धर्म में कथी के बाबू, बड़का बेटा पैसा देखो। दै छनि, ओहि लऽ कने खाद पानि लगबै छथिन। पूरा केहन हम खाद जे लगबै आधा छथिन? आधी के हिस्सेदार छियै, आधा आधी बाँटि कऽ हम जेबा। रे अखन एहि बात के बात क्लियर भऽ के जेता। अखन बाहर जाइ छै, बाहर जो। चुप रह। जहिया अइहा तहिया बाँटि लिहे। अखने भौजी के बात सुन लह, केहन बात बजै से। हाय, तऽ हमर बाँटि हिस्सा उड़ि लिअ गेलै। ने, बाँटि उड़ि लिअ। गेलै। कथी हमरा टेर भऽ जेतै, बाँटि लिअ। आम या कटहर, भगवान। आँय, गहूम या की कहलकै धान सब काटि के घर में घुसिया लिया, आ हम अखनी बजला आहा। तऽ यहाँ खेती में यानी करबे नहि कि करै छी। अहाँ जे छै से धान महीना धान रोपलियै आ गहूम महीना गहूम बाउग केलियै रहै ने, तें उपजलै तऽ हम जे छै से काटि कऽ राखि लेलियै। हे, चुप हो अहाँ सब। शरमे नहि होइए। चुप हो अहाँ सब। हमरा नहि शरम होइए। हँ जा, चुप। की चाहै छी तू सब रे? की चाहै छी? की हैं? चाहै छी? आय पूरा आधा आधी के जे हमार जे हिस्सा होता है से हम बांट लेबा, तब बांट लेबा। एकरा मुंह ठोर पर हम जाई कुछ नहीं मरगत रखबा। आय तऽ बाँटि की लिअ ने। चाहै छी? बाहर नहि जेबै अखन? कतऽ? हैं? ये चल ने। बाहर तुरते तैयार भेलै बाहर हम जाइके। बाहर तार नहीं जाब, हम पहले बांट लेबै आधा आधी सब कुछ में, तकर बाद कतौ हम जायब। हे मोगिया। की कहै छै ये? खुटा खुटला खांती ला, खांती लाना गई। हाँ, बाँटि ले। बाप रे हाँ। बाप। बाँटि ले तू सब, बाँटि ले। खांती ला खुटा करै छी बेटा। हम तऽ किन्नो ने बाँटि के देबौ तोरा सबके। तू आँय? सब जे करबै से कर। हमर हिस्सा कहाँ दुनू उड़ि गेलै। आय तऽ बाँटि लिअ ने, कहै छै बाँटल भाय पड़ोसिया दाखिल। अहाँ अपना हिस्सा के मालिक, अपना हिस्सा के और नीक हैत जे आधा अंगना घर में हम झाड़ू बहारू अपन नीपम पोतब। एते गो अंगना घर के हम थथमारि के रखै छी, ने लेब मुनि के रखै छी, से सब तऽ हम बचब। लेब लिअ, ओ रे घेर लिअ। अपना घर में चाहे खड्डा खोरे आलू चाहे आम के पेड़ रोप तू, ओइसे मतलब नहीं है। बच्चा अपना खा सामान सक- के हम जे है घेरब त घेरब। घेर ले, घेर ले तू सब घेर अखन लिअ। ते के सबटा खाती कऽ ले। ना मुंह से की कहै छै गे? अगडाही मुँह की लगै कहै छै? बज्जर खसै ओहिमे, ओहिसँ हमरा नहि मतलब छै। अगडाही आ बज्जर? हाँ। की बुझाइया? हैं? आँय? की बुझा रहा है? अरे बुढ़िया क्यों बाबूजी भाई, देख लेथिन पहिले। ई हमरा कहल के कि हमर हिस्सा उड़ि गेल। आँय, ई है बाप के जानवर। हम आ कहिया हम कहली जे हमर हिस्सा, हिनकर हिस्सा उड़ि गेलै? आँय? हट जाओ। जतेक हम कयलहुँ ने तते अहाँके जे छै से हाँ। दोगला वाला कर घर जे करै छै से बढ़िया करै छै तू सब कर। बाबूजी किया नहि करबै? आँय, जाय पर जे है अपना बाप से हम लड़ि जेबै। लड़ि ले, लड़ि ले। एहि आर सब बहुते नीक लोक कहतौ। हाँ, अइला। केना बुझतै लोक, केना चिन्हतै से चुनालाल के बेटा एहन है कन? कथी? आँय, कम छियै कोनो चीज में? हो, कोन चीज में कम छियै कि हमर व्यवहार कम करबो में? आँय? हाँ। है? किया कम अहाँ रहबै? नहि छियै कम तऽ अहाँ से हमरो से केकरो से कम छै आ कि हम कम छियै? आँय? दीदी चुप भऽ जाथुन ने। हाँ, चुप कते बात के भऽ हम भैया। अपने से के समझाबै ओ छी। ढोला भैया। हम सुखा की? अरे जेबहक नहि है बाहर, लेट भऽ गेलै। आइ टिकट कैंसिल कर। जा। आइ बाहर हम नहीं जेबौ। देख लीही एकरा आधा माथा में की घुसि गेलै एकरा। तकर बाद हम जेबै। हमरा अंगना के हो। नौटंकी भऽ रहल छै। हो कक्का, हो हो, एकरा दिमाग तऽ नहि खराब भऽ गेलै हो? हाँ, दिमागे खराब भऽ गेलै की एकरा। हो? हमर दिमाग खराब भऽ गेल हन? बाप रे कि बाप। दिमाग खराब हमरा भौजाई के भऽ गेल हन? हमरा के लिए हेतै, अहाँ के दिमाग खराब भऽ गेल, अहाँ के एहन बहू के बेटा सब खराब है भऽ से गेल। नहि जाए। देखू ने। समझलियै? आँय? आँय? अरे हम अपना बाप के बेटा नहीं सबटा छियै? ई बुढ़वा के चलते होते ससुर फेर के बाजू नहि अहाँ चलते। हमरा पर। आँय? हमरा बेसी लबर लबर नहि बाजू। हम तऽ सही कहै छी, हम लबर कहै छी। हम समाज लोग सब देखथिन जे हमरा ससुर के किरदानी। देखियौ। आँय? की देखथिन? हमरा दियोर लगा के गार बात सबटा सुना रहल छथिन ई। अहाँ छियै तऽ के गोछ गिरतै, आ हमर बहू भऽ गेलै उजरी ऊपरी, उजरी ऊपरी भऽ गेलै। नहीं, नहीं, बहू नहीं। हम मलकिनी रानी पटरानी आ हम छे उजरी ई लिपटी। घर के जे सब संपत्ति सब अपना सब मन मारि के के अपना अपना घर में ढुका लैया। ज्यादा हम उड़ा नहि हो। परदेसी फका गेली। ज्यादा उड़ा नहि। 3-3 साल के परदेश रहै छह तऽ घर के रखवाली के करे आ? बौआ, बड़ी चाही। ना। घर के कथी खेती रखबारी? बाड़ी। आँय? कथी के रखबारी रे? आ ई जे चिकन चुनमुन जे बने है के बना? तू आके बनाबे कि भौजी आके बनाबे है? ई चिकन चुनमुन रहतै तऽ करबे करतै, लेकिन हमरा आधा जे हिस्सा होय खेती बाड़ी में, आम गाछी में, कटहर गाछी में, उ कहाँ चलि जाइ है? तो किया नहि रहै छह कटनी बेर में, रोपनी बेर में, बोगाई बेर में? आय, किया नहि रहै छह? बौआ, एगो यानी बात हमरा अहाँ तू फैसला सिखबै करू। छै। अहाँ तेहल्ला नहि छै ये, आँय? 3 साल पर एलै हन परदेश सँ, लेकिन इनका पुछियो जे एगो खादो पानि के, एगो बिच्चियो के एको रुपैआ देलकै हन? आ से जाके जे छै से उपजा के रखलियै एखन 1 महीना सँ दुनू प्राणी बैठ के खेलकै हन, ककर कमाइ? अभी ओ! गहूम, अभी गहूम कटनी के समय छै। तऽ है चलि ना? देलकै। अरे रुक जा, 1.5 महीना 2 महीना से गहूम केना काटि के रुकतै? बंटवारा कऽ के चलि जइह। तोरा की से कहै के मतलब? समझतौ ना। की कहै के मतलब हौ? कहे के मतलब है कि जेना भौजी मेहनत करे है तेना तो तूहू मेहनत करहक, तोहर कनियो मेहनत करते तब बंटवारा कऽ के अपन हिस्सा लगतै। नहीं, आरती सब लोग झड़ि नीक जेतै, कहता। सूरत झड़ि एना जेतै नीक नहीं सबके। कहता जेना कि जबरदस्ती 20 किलो बाँटि दऽ दिअ। गेहूं आ तू 20 एलन किलो घर में आरो चाउर झगड़ा लेला लगाबै सादा रे। पेट आइ। भर। ए, हम झगड़ा लगाबे नहीं लिया, हम के छै तोरा घर में झगड़ा लगावे वाला? आप हम सियार नीके करा बात कहलियै। हाथ लंग साइड करा, ई घरा घरल भऽ गेलै, बुझला कि नहीं बुझला? तोहर माथा फिर गेल हन। एहि सोच से उधरे दिमाग रहतै, खराब हो उधर गेल नहीं हन। एतै। हैं, घेर लिया रे, ओहिमे बाघ हरिण गुजरे, सांप कीड़ा गुजरे, बज्जर गिरे, अगटाही लगे, ओहिसँ हमरा कोन मतलब यऽ? अपना हिस्सा से मतलब रख। कहल के किनु से है पै आय। भऽ गेलौ बाँटल आब। है बाँटल भऽ गेलौ। अखनी कहाँ भेलै हन? तऽ बाँटि ले ना, अखनी बाँटि ले। घर के जे याद है यदि बीच में जे टट्टी लगायल जेता, बुझला कि ना? लगा ले। हाँ। लगा ले, ओहो से चौकी संतोष जे कऽ ले। लागल हो, चौकी के दूटा पौआ छोड़ा के हम हटा लेबै। आहा। हाँ। छोड़ा ले चौकी सबटा। छै, घर वाला हमरा नहीं राखे देल, ओहिमे से पौआ टंगरी नहि हटबऽ कथी देल। कहलियै अहाँके नैहरा के हाँ, ओ चौकी जे छियै से हमरा नैहरा के देल छियै, आ ई ओसार पर के चौकी छै से बाबू खुदे वृद्धा पेंशन भेटले रहे तऽ खरीदलकै, अहाँके बहू के देलक, अहाँके तऽ पैसा मिलल आ दुनू प्राणी अपना नाम से बैंक में जमा कऽ लेलियै। हम कुछो नहीं जानै छी, बटवारा होतै तऽ होतै। किया? कऽ ले। हम संतोष जैसे मिले हो सएह कर। सुन, बटवारा होतै तऽ बहुत खराब बात भऽ जाय। आँय? हे, हे, पगला गेलै हन ढोलवा, हे। हम ना कुछ जानी। हाँ। बटवारा होकर रहतै तऽ होकर रहतै। की होकर रहतै यौ? हाँ, ई मार की दे, कर हाँ। रहल छै? देख लियौ, देख लियौ, अहाँ सब ते हल्ला छियै, यही लए गारि हो, बजबै तऽ समझा भजैया ना घरमे। बेटा के। बटवारा होतै तऽ होतै। आरती उठि गेलै हन, आरती उठि गेल है एकरा। देखियौ। हे, हे, नहीं नहीं, हम बात नहीं एकरा बुझबै। से कर से कोई नीक कहता लोग? हाँ। कथी हम पागल नीक छै कहब? हे। आँय? बता, पढ़ लिख के विचार एको रत्ती नहि अनपढ़ वाली होइ छै। बात करे छ। अनपढ़ वाला बात हम कर रहली हाँ। ऐसे बहुते नीक कहतौ। तोरे आँय, एहन धरती एहन से संस्कार उधरे रहू, बहुत उधरे। ज्यादा है कल। धरती से उधरे रहू। हाय, तऽ एक रंग सा लगाओ, हमरा बहुत अच्छा गोड़ दर्द से सब चीज। आँय, देखबै यहाँ। कथी हम देखबै? आँय, देखबै। हे, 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 फंसा दै छी। हे, जाओ आ। बेटा बीच कपार के फाड़ देबै हम। हमरा फाड़ि देब तऽ अहाँके छोड़ि देम। आँय, अहाँके छोड़। कपार हम फाड़ि देब। चुपत ना, कते बजने छथिन, चुपत ना। चुनकी हमरा मारि सियाने पीट करता, देने मारि छथिन, पीट। जाल। धरती लगबै। हे, कहल के किनु से है। सबटा जे छै से हमर ससुर धरती छै। लगबै। हे, ई बुढ़वा कुछ मुनसा नहीं, हमरा जे छै से धरती गाय बात सुना रहल छै। फेर देखू बुढ़बा के ने बीच में घुसल बचना करू। सँ, आँय, ई बुढ़वा सबसे खराब बुढ़बा छै, यै। ढौरा, दू फैसला, दू बोना, एते हमरा गारि बात सुनाबैया। फेर देखा। फेर देखियौ बुढ़बा के नहि बीच में घुसैयौ। सबसे बुढ़बा खराब, सबसे बुढ़बा खराब हमें यै। कक्का के की दोष? हमें कक्का के की दोष? हाय, क्या हुनका सब कहाँ नहि बुझबै। दुनू के हम कहि रहल छी, नहि तखन कहि से रहल दुनू के मना रहल छी। से है सिक्का चढ़े ने एकरा, से सिक्का चढ़े ने। बड़की पुतहु हमर एते कऽ धऽ कऽ दैया, सब करैया, तब ओ 2 दिन ला अयलै ना, तब लपा सप, आँय? तऽ सबके मौगी चस्का देने हो, मर्दाबा सब चस्का देने बाबू हो। बात बुझाइत आवा। अरे सब कुछ आधा आधा, सब कुछ आधा आधा बांट लेंगे। ए, अरे सब कुछ आधा आधा बांट लेंगे, आज बजेगा बीच में उसको काट देंगे। हे, केकरा काटि हे, देबै? देखी। केकरा? हाँ, केकरा? ये तोरा, ये तोरा। हमरा काटि देबै? हमरा काटै लेल 7 जन्म जन्मऽ पड़त। के बाप के बेटा छै जे हमरा काटि देतै? जो ना भिड़ी आ, के ना। सब बाप के बेटा छै तऽ हमरा काटि दिअ, आ नहि दंतरनी से बैसल भिड़ी छै, के। दोगला के छै तऽ नहि काटबै। काटि कऽ देखू। बात बुझला? महिला बात के तऽ बढ़ रहल, बढ़ रहले हन। जे करे को कर, हमरा एहि बीच में नहीं सुन, हम नहीं रहै छियै एहि बीच में, जे करबे कर। अरे पहले बटेंगे 6 कट्ठा वाला खेत रे, अब भर साल जरेगा भौजैया के पेट रे। आहा। भर साल जरेगा हमरा किया भौजैया जरतै? के हमरा किया पेट जरतै रे। पेट बे? पेट तऽ जरल दुनू जब मौगा बाँच मर्दाबा लेबौ के। ना तऽ छिछिएबे। कथी छिछिएबै? ओनाहिते। मर्दाबा मौगी के पेट सब जरतै। हप्पा सब हाँ, के ये कोठी में घुसा भौजी, दै छी से गे। 25 किलो चाउर दिया आ 25 किलो गहूम दिया, पेट जरल तब ने कहै केकरा छी। चक्कर में हम पड़ कथी गेलियै? बात ये है ई? परदेश जाला के एते बढ़ा हो रहल हन, परदेश के अथी हो रहल हन। बाबू सब बात तोरे हम कहि दै छियौ। हमरा नहीं कह, हम्म। हमरा एहि बीच में सुन के हमरा दुनू तरफ से मारना, मारना रे। हाँ, आँय? रे दियाद फरिक रोके का, अरे दियाद फरिक रोकेगा तो डांट देंगे। आहा, डांट दै छै। दियाद देखा फरिक रोकेगा तो डांट देंगे, सब कुछ आधा आधा बांट लेंगे। ए, तऽ बांट लेबै तऽ सब हम कुछ की करब? आधा आधा बांट लेंगे। बांट ले। हाँ? बांट ले तू सब। छोड़ दे छै त बुझाय जे हमरे रात पात भ हाँ गेल तऽ बाँटि से लिअ वाला सुनू 3 साल हम बाप के हम आ खिएलहुँ ढोरबा उड़ गेलै हाँ, ढोरबा पहिले सुनो ढोरबा उड़ि गेलै आ ललमुनिया भौजी उड़ि गेलै 3 साल हम खिएलियै हन आब हम बुढ़वा मुसा के हम नहि खिएबै ससुर के अहूँ के बाप छी आब 3 साल अहाँ खियाइयो तकर बाद देखल जेतै चौथा साल नहीं खियाउ ना खिया के तकर बाद बकरबाबै छी अखन खिया देलियै तकर बाद ओ, बकरबाबै शांत छी रह, दुनू शांत बेटा के जन्मेलखिन हन तऽ ए, अहूँ दुनू में शांत ने रहू ना हिस्सा भौजी। दुनू में ने खैथिन दुनू में खेथिन कक्का तू शांत रह ना अरज अरज के दै छियै एकरा सबके आ खाय ला जे दोसर अंगना आहा आँय। अरे ए बाबू दै छथिन बात बुझाया सब कुछ जे है घर के बिचला बीचो बीच जे है आधा घर में ई रहते आधा हमर रहते सेपरेट देहरी पर जे चौकी तरफ से तू रहिया ओहि कता तू अपन रहते अंगनो में आधा ओहि कता ऊ रहते आधा हम इधर रहबै हाँ, राख। रखो जा हम किन्नो नहि रहबो हाँ। तोरा आर के दरवाजा पर किन्नो नहि सबके रहबो देख ली। बथन्ना पर हम दिन गुजर काटि लेबै लेकिन तोरा अंगना टपबौ नहि यार दुनू के अंगना नहि टपबौ जाथिन जा जाथिन रे अपना हक हिस्सा ले जे हम बजले तक कोनो बुड़बक भऽ गेलियै हँ बुड़बक तऽ छेबे छै है छेबे छै एना लड़ के से केना बुड़बक भऽ गेल एना लड़ के लड़ के बंटवारा हो लड़ के तऽ केना चुप अरे ई मसला तो प्यार से बैठ के भी आती मसला के हल करे है कि एना लड़ के नहीं बउआ हमरा लोक से जते नहि गाँव में सम्मिलित छै ने, रहे, ओते तब परिवार एते बढ़िआँ करतै। रहे। ई मर्दवा भौगी लड़ले हन सम्मिलित में रहब, बाप छै से कठ नीक बाप छै रहब। ई अलग लड़ैत रहै छै रहब कि हमर नहि? सियान नहि छै गाँव में तें ने देखो बात बढ़ा रहल छै जन हमरा करे जाइ छै टिपना लोड झाड़ि लिया हमर बाबा के फोन कऽ के कहि दियौ से हमरा बड मारि मारलक जो ने कहि दिगऽ ने जो कहि दिगऽ देख लक देख ल जो ओए, तू कक्का एते उम्र भऽ गेला तोरो दिमाग नहि छ अरे हमर की दिमाग रहा एकरा दिमाग है एकरा थी आँय? अब ऊ अपना घर वाला कहते आब झगड़ा हेलो? करते देखियौ ने अहाँके भाय कतेक हमरा गारि देलक हन आ ओहि लागल लागल अहाँके बापो गारि दैया आब कहू हम केना ये की रहब? भेलो के कोला कोने छै कानै छी अहाँके भाय केलक हन कि ओसार पर टाट लगा देलक हन अंगना तक ओ छोरा की मजाल हाँ नहीं तो छोरा के फोन दी फोन दी हे लिए बात करू हम नहीं बात करब हाँ नहीं अहाँ के करबै। भैया है तो यहाँ बतियाओ हम नहीं बतियाओ सुनलियै आब ठीक आर- छै हम रखै छी नहि बात करब लेकिन अहाँके हम कहै छी जतेक जल्दी हैत गाड़ी पकड़ि कऽ आउ अगर हमरा मुँह देखे के यऽ तऽ नहि मंगा ले जोर मंगा ले सैनियो के नहीं कमा दही ओकरा ओतऽ एहने एहने मौगी घर में लड़ाई वाली होय है हाँ देख ला हम लड़ाई वाली तुरंत होइ छी। डीपलेस देलकै ए, रिप्लेस तऽ नहीं अगलेस देलकै तोरा सबके जेहन किरदार तोरो तेहन तऽ काम करनी करै तऽ खराब छ हैं? लक्की चाहै छी बटवे भी जाते जाते झगड़ा बटबी ही करो तू रे याब की बटबे तब तऽ बाँटि देलियै अखन कुछ नहीं भेलो हाँ। अखन खेती पथारी नहीं जाओ कन समाज के बैठबै छियो आ समाज दूगो फैसला कर दो तकर बाद रे समाज की फैसला करते फैसला को देलियै चल। खेती पथारी बाद में हम ओहि प्रदेश से तब जो। अखनी जे बंटवारा कऽ घर में देलियै चल। हन न हमरा हिस्सा में ई टप आ न एकरा हिस्सा में टप हाँ, थूक दऽ देबै ए, चल, ओहिमे जे छै हे जाओ अहाँ जाओ थूक घर दऽ देबै आ थू आ थू हमरा ओहि हिस्सा से कोन मतलब बे देख। तू यहाँ जे अंगना में रहता तू यहाँ अंगना में थू थू के ना आगे अहाँ सब नहि थोड़ी लड़ै तैयार लड़नाइ सिखबही सब बात हमें सिखा दिया हम तोरे जैसा भऽ गेलै दिमाग हैं? रे बौआ नहीं जतू तू जो बाहर आब नहीं जतू ना सामान जो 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 कथी रह लगा का घर में ए, तू घरे में रह कतला जेबा बाहर परदेश हम जा रहल छी परदेश जो ना त निकलबो करना सब निकलबो कर बंटवारा कऽ देलियै हन उधुरका आदमी इधर नहीं आवे के चाही ना तो भारी फसाद हो जतै जो चुप जा बात बाजै है भारी फसाद ए, चल चल के चल कहल के खिदुन से हा पर हमर हिस्सा हवा में उड़ गेलै हवा में हवा में चल के चल बाँट चीट के जता बाँट चीट के अबै छै पोरका तऽ हम खेती जे है छह कठवा वाला आ बारह कट्ठा वाला सब बाँटि लेबै हम जो ना त जो ना जो ना देख लेलिए दर्शक बंधु अहाँ सब आँय हमार बेटा पुतोह के किरदानी अरे एगो माय बाप 10 गो बाल बच्चा के पोस पालि लेही लेकिन 10 गो बाल बच्चा एगो माय बाप के पोसल पालल नहीं होई कन आँय देखलिए जाइ छलै हमर बेटा बाहर आ जाइत जाइत में देखियौ एकदम बंटवारा कऽ के फड़की तड़की लगा के गेल हन से हमरा घर अंगना में कोई टपे नहीं ई सब होइके चाही ताहि दुआरे अपने सबके कहै छी जते मिलजुल के रहब ओते बढ़िआँ रहत जते सम्मिलित परिवार रहब ओते बढ़िआँ रहत आ झगड़ा झाँटी केलासँ की हैत किछु मिलत आँय ओकरासँ ओ नहि बाजबै ओकरासँ ओ नहि बाजबै ओहिसँ किछो फायदा मिलत ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी सम्मिलित परिवार रहनाइ जरूरी छै।